अहाँ सब गोटे के 79म स्वतंत्रता दिवस के बहुत बहुत शुभकामना। आजुक दिन देश भरि में एहि दिन के मनायल जा रहल है। ओहि वीर सपूत सब जे अमर शहीद सब छथि हुनकर बलिदान के याद कयल जाइत अछि, कियाकि अपन अपन बलिदान दऽ कऽ हमर सबके आजुक नींद, हमर सबके आजुक सोच, हमर सबके आजुक स्वप्न के ओ सब आजाद बनेने छथि। और जरूरतो छै कि हमसब हुनकर सबके बलिदानक गाथा के सालो साल अहिना याद करैत रही और हुनका सबके नमन करैत रही। ओहि सब वीर सपूत के जे हमरा सबके आइ आजादी दिएलथि और हमसब आइ आजाद एहि हवा के महसूस कऽ सकैत छी, हुनका सबके शत शत नमन। पूरा देश आइ आजादी के दिन के बहुत नीक सँ मना रहल अछि और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेहो लाल किला सँ झंडा फहरा कऽ आजुक दिन के विशेष बनेलथि है। आगू एहि के संग मिथिला सनातन फाउंडेशन के संचालित लक्ष्मीवती गुरुकुल के जे छात्र सब छथि, जिनका सबके वैदिक शिक्षा भेटैत छनि और से सब आइ आजादी के किछु विलक्षण क्षण जे छै से हमरा सब संगे साझा केलथि है। और हम सब चाहब जे ओ अहूँ सब देखियौ जे कोन तरह कतेक हर्षित भऽ कऽ ओ बच्चा सब जे हमर सबके वीर सपूत छथि हुनका सबके जयगान केलथि है और भारत के जे आजुक दिन छै तकरा कोन तरह मनेलथि है। हरि ओम आ ब्रह्मं ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायत महाराष्ट्रे राजन्यः शूर एकव्योतिव्याधि महारथो जायतां दोग्ध्रेधेनुर्वोढा नड्वानाशुः सप्तेः पुरंधर्योखा जिष्णुरथिष्ठाः सभेयो जुवास्य यजमा नस्य वीरो जायतान्निका मेनिका मेनः पर्जन्यो वरखतु फलवत्यो न ओखधयः पच्यन्ताम योगक्षेमो नः कल्पताम हरिः ॐ। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे वंदे। 15 अगस्त, 15 अगस्त, महात्मा गांधी, महात्मा गांधी, पंडित नेहरू, पंडित नेहरू, भगत सिंह, वीर भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, चंद्रशेखर आजाद, खुदीराम बोस, खुदीराम बोस, डॉक्टर लोहिया, डॉक्टर लोहिया, सुभाष चंद्र बोस, सुभाष चंद्र बोस।